कि हम बूढ़ भऽ कऽ सवेरे उठू आ ई सब सुतले अइ। आइ मौलाना अली कतऽ गेल टिरका सुति उठि कऽ कि सुतले छौ उठा ने नहि सुनै छी उठाबऽ नहि इएह सब ओते बेर भर दुनिया के काम धंधा पर लोग के काम धंधा भनसा चढ़ल छै तू सुतले छ घर में कतऽ गेल छौरा उठि कऽ अंगूते अंगूते किच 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 सेब सेब दिन ए किच किच करै छियै सुता उठाबै छियै तऽ किच किच करै छियै तोरा क्या बनि छौ सब दिन के हाँ ई काम धंधा क्या करते हम करू हाँ अखन करबै ने टाइम कहिया करबै 10 बजल जाए तक अखनी खाना बनतै आ सुतले रहब 12 बजे तक आ छोरा गुटा कतऽ पठा दै छ भोरे भोरे आब कतऽ जाइ छै नहि जाइ छै की था हमरा तोरा कहि कऽ नहि जाइ हँ से बात हमरा कहिए के जेतै नहि तऽ बहू के नहि कहतै तऽ मायके कहतै मायके तऽ कुछो कहबे नहि करे तोरा कहि कऽ सुति उठि कऽ जा हने हमरा उठेबो नहि करे आइ एको बेर हगाय मम्मी जगले छा के सुतल छा आ सुति उठि कऽ विदा भऽ जाइ ह कतऽ नहि कतऽ आ तूहूँ पढ़ल होइ छह घरमे जाला हल्ला नहि करबै ताले नहि उठबह तऽ एते राजकाज क्या करतै था नहि छौ कतऽ गेलै से अब तोहर बेटा छै तोरा था हेतौ की हमरा था हेतै कुछो था नहि छौ हमरा सुति कऽ उठे हो आ विदा भऽ जाइ हो एको बार मतारी के नहि पूछे हो तऽ कथी सिखेने छी आ तू सुतल रह 10 बजे तऽ उठेबौ तऽ तू झरकि कऽ बोलै छी हमरा मे तऽ केना के राजकाज करबी तोहर बेटा छै कि तू सिखाइन छी हम ए सिखाइन हम सिखेने तऽ तहिना छलै हमर तऽ हमर कौन तऽ करै छलै आब केना नहि करै छौ अब तू तू तऽ घरवाली छी ने तू कहाँ बिन उठे ने कहियो उठे छी ले जाइ छी करबै ले जाइ छी करबै छौड़ा चलि गेलै कतऽ कहाँ सुति कऽ तोरा उठा नहि दै छौ तू तऽ रनिया छी कनिया बहुरिया लबका बड़का धनकार के बेटी एल छी ने ओहि दुआरे उठबऽ पड़तै तऽ उठिया नहि तऽ नहि उठिया तोरा सब दिन के बनि इएह रहि गेलौ से उठा आ तब उठतै आ नहि तऽ नहि सुतले रह हम तोर नौकर छौ बाप के हम करि देबू जाइ छी हँ जाइ छी करऽ जो जल्दी कर गऽ सेज का सवर का चल एलिए दिल के हमर धर का दिलिए ई केहन प्यार में है जादू हम पर चला दिलिए भौजी हाँ ये लिए देखे छी बड़ खुशी छियै हाँ भौजी हम तऽ खुशी छियै लेकिन अहाँके चेहरा देखै छी हम बड़ा उदास उदास की ले बात बैठो हम बोरा आनि दै छियै ए भौजी एते कष्ट करके कोनो जरूरी छै भौजी हम तऽ एनाहु भुइयोमे बैठ बैठो। रहबै एनाहु हम सुति रहबै हम आँय बैठो की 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 भेल भौजी अहूँ कनि बैठू ने आब अहाँ जाते बिजी रहबै तऽ हमरा नीक लगतै नहि देखै छी दिन राति बुढ़िया ओकर बेटा कतऽ जाइ छै नहि जाइ छै आब भरि दिन भरि राति किच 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 करते रहै छै ओकर बेटा बुढ़िया बुढ़िया तऽ बुढ़ियाके चीज करै छी तऽ अहू लए माथा दुखबऽ पड़तै हमसभ कोनो मतलब कम छियै बैठू ने कनि खाली काम करबे करब काम होइते रहै छै ओहि दुआरे हम अहाँके आवाज हम सुनलियै हम तऽ हम कहलियै जाइ छै कनि भौजी या कनि भेँट घाँट कऽ ली हम अखन बुढ़िया देखते बोलतो तऽ बड़ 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 बाजते एते कैला बजतै बड़ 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 हम कोनो गलत गलत काम काम करै छी से नहि करै छी तऽ तकर मतलब कथी नहि देखै छी केहन छै बुढ़िया दिन राति किच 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 अखनी भरखर भरखर भोर भेबे केलै गऽ सुरुज उगेबे केलै गऽ अखनी ओ कोन आदमी अहाँके बुढ़िया किया ने गेलियै हमरा तऽ कुछो नहि फुराइए भौजी बैसू ने कनि काल अहाँ जरे बात कऽ लै छी तऽ हमरा बुझियौ तऽ भरि दिनके मतलब जतरा बनले रहैए चलिए रे रे चुगला सब दिन के चुगला आबि के चुगलपन करै छी घर में निमन बुद्धि नहि सिखबै छी तोरा घर में नहि उठल हो तोर भौजाइ और रे कहै छी बुढ़िया सब दिन के ओहने है झगड़ा ई तऽ वएह झगड़ा लगबैत लगबैत तऽ हमरा बेटा के दूर जरू बने भौजी भौजी से बच्ची चिकन बात सिखबै छी चुगलपन कराबै छी बोल बुढ़िया एहने बजे है एहने बजे बुढ़िया रौ है। तोरा घर में सुतले छौ लोग सब हैं? भौजी, आ है। एखनी उठलियै तऽ उठलै ग आ छौड़ा कतऽ कहाँ नहि चलि गेल भोरे भोरे उठि ये भौजी ये हैं? हम अखनी कुछो कहली नहि कहलियै कहै छी बुढ़िया नहि ते बजे आदत है बुढ़िया के है। बजे के केला बजे छी तू चुगलपन नहि करैया हमरा आइए से कहि दे छु भोरे भोरे हे तू भोरे भोरे केला ले चुगलपन कर एकटा टेरे नहि छै भगवान तऽ बेटा तेहन देलकै ने से एहन ककरो नहि दो बेटा पुतोह हमरा देलकै उठेबै तऽ उठा बज के बुढ़िया कर कर करै छी आ बुढ़िया भऽ गेलै कर कर काकी करै हे तू बस चढ़ल बात हाँ, बोलै छी चढ़ल बात नहि बोलै छियै। गए हमरा गए घर गए भैया। गए भैया कह दै छियौ हम तोरा जकाँ आदमी नहि है नहीं है हमर पुतोह तू कथी फुसुर फुसुर कराबै छी वएह बता बिगड़ि गेलै ले बुआ छोड़ दे आँय? बुढ़िया एना कचर कचर या कचर कचर देखै छी आ मुँह फर बताउ कचर कचर करै हे छी हे आँय? छौड़ा के पठा दै छी कतऽ का दोसर छोरा तो बैठ के बात करऽ लग जाइ छै बुढ़िया के बदनामी बनबऽ लगै छी हौ बा। आँय? ई बदनामी बनबे जरूरी छौ ओकरा कहबे हमरा अंगना घर में किया आबै छौ जो हे चुपचाप भाग काकी, अंगना सँ तू घर अंगना के देखबै छी धाक घंटी का हाँ, तोरा हैं? घर अंगना के पहिले तोरा देखबै जकाँ हमरा बौआ। आरके घर अंगना नहि है नहीं बौआ हैं? घर अंगना के नहीं देखबै छियै तोहर करतब देखबै छियै तू अखन हम सुनते हे छियै के पड़ोसी एना जे कहबही ने तू हैं? तऽ तोरा अंगना घर में हम थूको फेंक लेबै हाँ, नहीं या। अखनी हम थूक फेंक दै छौ नहीं या, हैं? थूक! नहीं या, आ! नहीं। तू घर में थूक फेंकिए जो अपना हम ये घूर कर ये बुला हाँ, तोहर नहीं अंगना या, घर में जो। हम आ जो से तू बुहे? कहीं सुनै छी या हे देखिए आप की जब पड़तौ ने गुर गुर तऽ करा जन यार जो तू ने। हां शरम नहीं हो तोरा से हमरा अंगना घर नहीं आ तू कह दै छियो हम एहन मरद भारू आदमी और हमरा अंगना घर नहीं आ बिगाड़ लेना पुतोह के एक तऽ बिगड़ल केरे नहीं आ तू और बिगाड़ब छियै हैं एहन करतब नहीं करिया हम कह दै छियो बाप रे जार लगै छै हो भगवान की भेलो रे तोरा एकदम जे फोन फोन करै छी की बात है हौ भैया हाँ की भेलो कथी हौ तोरा आर जगह घर दुआर हमरा नहीं हौ तोरा आर जगह आदमी कथी हमरा भेलो नहीं से कभी तब हाँ? ने घूमै छी कैला रो एक एकटा बात तू कह दहो कथी भेलो कथी तोहर मम्मी केला एना बजैत रहे हौ हम तोरा बुढ़िया सुरिया तू कथी ला बात सुनै छी ओही नहीं छै कथी भेलो से कही ना गेलियै तऽ हमरा घर दुआर नहीं हमरा खाइ ला नहीं पुगै छै तोरा हम जेबै खाइ ला नहीं तऽ भेलो कथी कही ना पहिने एहन बात कहि देलकै से बाते कथी छोड़ि दह कथी कथी हट एहन बात कहे हौ ए तेरे तोहर के ले ना, बुढ़िया सुरिया ओहिने जे धोइ बुझलह कि तू नहि रिसाइ छी लेकिन कथी? हे आइ दिन से तोरा लेकिन हम घुमि कऽ नहि अयबह लेकिन बुझलह कि ओहिने के जे बुढ़िया बुझलह कि नहि? एहने बात कहते हौ ओते रिसा नहि बुझली कि बुझलह नहि कि नहि? या तोरा हे तोरे प्यार से हम ले ने ले ने भेल जो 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 लेकिन घुरि कऽ नहि तो अयबै। तेरी कथी कहि देलकै छोरा के समझ में नहि आबै छै छोरा के कथी कहि देलकै नहि कहि देलकै समझ जारो लगै छै भगवान माय गे ए माय कतऽ गेलै कथी कहै छी रो कथी ए, भेल कथी कह देलकै ओकरा गे कथी कहलियै या हैं? कथी कहबै ले तऽ ओ कथी कहि देलकै ओकरा से छोरा रिसा गोते तू गेलै गेलही कतऽ कहाँ ने सुति कतऽ गेल छलै हम कतऽ गेल छलै भोरे भोरे घुमने जाउ सुन आँय? बज ने जोर से कहै छियौ आरो तोरी के तू जाइ छी तऽ घरवाली के उठा के ले ने जाइ घर वाले के आब सुतले छै ओकरा हम कथी करबै ए तऽ? तोहर आँय? घरवाली से 12 बजे तक सुतले रहतू तू हरदम कैं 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 करते रहै छै हम नहि हरदम करै छियै तू करै छी भोरे जे जाइ छी हाँ तऽ- आ एतेटा राजकाज छौ के करतौ ओकरा सुतले किया छोड़ि दै छी छै ने उसे आ घर में उठ कोनो कतऽ नहि गेल उठ छै उठ तू गेलही उस हम उठबा गेलियो तऽ हमरा कहै बुढ़िया कर कर करे है बोलू कहि के तऽ बेटा तू सब हरदम पूछै बैठते कतऽ रहै छी गेली। तऽ नहि कहतो कर तऽ कर बुढ़िया करै कर छियै कर करै छियै आँय? नहि हरदम निमन बैठते कपड़ा रहै छी कर ओ कर छोरा करै कथी छियै। कहि देली से रिसा के चल गेलै कथी फोन पर कहबै करके ओए आँय? बजलिया पोता पोता आब गीत आ गाबत ये भौजी छै तऽ गपे खेले तऽ कथी भऽ ए गेलै तोरा आँय? नीक लगै छौ हमरा नीक भौजी लगतै? नीक लगै छौ ने ले। ए बुढ़िया नहि ते बजै के ओकरा कहो पड़ोसी मारि मारि के तऽ हाँ ले तू हरदम कैं कैं करते रहबी, ले हरदम छोड़ हम दे नहि हटा। बुझै छियै हाँ। बौआ हम तोरा दुनू प्राणी से मलगे रहब आब हम नहि खेरबो तोरा मे तऽ हम कहाँ हाँ। तू संगे रह हम हाँ, तू हमरा रहले भिन कऽ दे हमरा हैं? भिन कऽ दे हम नहि रहबो तोरा दुनू प्राणी से हम हटले रहब हम नहि जितबो तऽ घर के धाधा हाँ। फाटबो से बात कथू नहि बुझलियै देबो कथू नहि नहीं देबो सब कुछ लेबो केना दुनू लेबो गोरे के जतऽ ले घरवाली दुलारू छौ ने तऽ लो ले कन्हा में बोकला दुनिया दुनिया नहीं हम तऽ नहीं बुझबो किछु नहीं हम घर से के नहि धाधा होइ फाटबो छै हम नहीं हम बुझबो कुछो किछु नहि नहीं देबो हमरा दिमाग नहि चाट जो नहीं तऽ हम दिमाग तोरा एहन दे छियै बेटा साथ हैं? घर मुतै के न हो भगवान हमरा ई एहन बेटा सटल ऐसा बिना नहि से रहै। कैं कैं हरदम करे नहि तऽ भले नीक नहि लगतै हैं? रहतै बेटा नहि तऽ बुधिया गोरे दुख करै छी जो हमरा कम दिन बुझै कनिया हमर मानू छै घर- तऽ ओकरा हम बुझै छै भी कम दिन नहि बुझऽ रहब, पड़ै छै हम ने एकदम तोरा हरदम नहि कैं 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 करते रहै छै हरदम हम बिगड़ैते नहि रहबो रहै छै तोरा में हैं? कहियो नहि रहबो हमरा भीन भऽ जकर रह तो अपन बहू के दुलारू बनेने छी ने तऽ अपन बहू जरे हाँ ले चुप होइने तू बैठ रह, हाँ, ठीक है हम एहने बजै छियै, सब सब बोला चीज। ठीक है फाटे पोखरा के रे हाँ, हट। फाट कथी भीने के देबो भऽ रे, जा। फाट फाट किछो नहि लेबो, देबो, नहि जो। छोड़बो फाट एकोटा कतऽ नहि गेली कतऽ गेली तू हमरा आबू तऽ नहि होतो कथी किछो करबै? करल बहू के दुलारू बना देने छी कथी करै छी तू घरमे हैं कथी करै छली से कहऽ पहिने हैं सस्ता मुहे मुहे थुर देबो बुझै छी कि मुँह कते नहि सन मुँह सन कम छौ, कते नहि देखै छी बजर खसु ए चुप ना कहिते छी तू कते बज गारि केहन पड़लकौ दुलारू घरवाली दुलारू। बने कहै छौ कथी करै छली से कहऽ पहिने बढ़िआँ छोरा लगै कथी छौ। कहि देलकै ओते रिसा गेलै बढ़िआँ कथी भेल कहै छौ। कथी कहै छलो से छोरा कहाँ कथी कहलकै कथी तो केना कहतौ ओते रिसायल छलो तू कहतौ गलती हैं? रहे कहियो कहिना कहिला गलती केना कहै छौ आब ले जवाब दे तू कथी कहबी बारह ले बजे तक कह जे भिन भऽ जाउ कथी करी अब तो छोरा जे बात करला बैठ जाइ छौ आ घर के कहानी पसारि जब दे तोरा काम है जे हो एतेक तऽ करऽ नहि लोके पड़ै कऽ छै देतौ। हैं करै छी तऽ करे है की तऽ कथी करै छली से देखा बजे हैं? तऽ सुतले छलियै तऽ देखी ने केटा भनसा खा भनसा भऽ गेल मांगी ने खाइ ला देतौ कहि गै चुप ना कते बजबी ले कथी ला चुप सब दिन के बान्हि पड़ि गेल हौ बान्हि हैं? पड़ि गेल छै। बिना उठल का उठबे ने करू अपना सुट से निकल जाइ छी कतऽ गेल छलियै से हैं हम क्या ने गेलौ कतऽ गेल छली चले को पूछै छी ए अब नहि पूछै छै कहाँ कहाँ घरवाली के सुतले 12 बजे रात दाउ तकत रहै छी बुढ़िया उठ के धंधा कर देतै आ सब चीज कतौ दुनू पानी के खाला जवाब से दे दऽ तू सकै आब, छी जवाब दे, जवाब दे ना आब। कथी जवाब देबी बोल जवाब ना देतौ हैं? कथी दैला जवाब कथी देतौ जवाब हरदम के के केला झगड़ा खाली झांटी करैत लिपस्टिक रहै? पाउडर तऽ छूटे नहि छौ ठोर निकले छौ पाउडर लगा ले छौ आ छौड़ा रहलो तऽ बात कर तऽ घर के कहानी हमर सास यहनी तऽ हमर सास वहनी आ काम धंधा हो ने हो काम धंधा सुतले रहतो 12 ए बजे बोल ना कथी जवाब दे ओकरा बोल ना कथी कथी जवाब देबै? हैं? करते ना बेटा मन है तऽ तोरा तऽ थूक दिउ केना मन है निमन कहो तऽ मताइल बेटा है बड़ काबिल छी तू ने बुझ करके कथी कहै छै से बोल ना पहिले। बहुते एक राति कनि संपत्ति सही नहि तऽ कथी होतै मुँह घर हमरा लगे मताइल जरूरी छै हैं सब दिन किचिर किचिर तोर गेले है किचिर भोजन किचिर करैत करे। रह हम जाइ छी जो तोर गोइना झगड़ा तू झगड़ा जाइ करैत छी रह कतऽ फरिया ले हम ने फरिया घरवाली दुनू के लऽ झगड़ा कऽ चलि करैत जो, रह ओकरो ना लऽ कऽ झगड़ा करैत रह तोर दुनू ना एकरा लऽ कऽ चलि जो के नहि, रखतौ हम जाइ छी। हम तोरा घरवाली के बात नहि सुनला चाहै छियौ लऽ कऽ गेलौ ने जो ने दुनू गोरे गेलौ के रखतौ घर में तोरा जरे बात सुनब हम तोरा के कक से दी छियै बा बूढ़ में जो हम नहि करबो। ए जे भी कता जो ना जे ने छोरा अपना निकलि गेला तोरा घर ढुकि गेला घर छोड़वा भए गेलो आ तू घर ढुकि गेली आब तऽ कोनो सुनवाइए नहि है ओही दुआरे कहलियै हमरा भिने भेलै मे कल्याण हम तोरा लग नहि रहबू तू रनिया छी तऽ कोबरमे घरवला भनसा करतौ घरमे दौ तो खैहा आ सुतल रहिहा ओहने गाँवके रीति रिवाज तऽ बिगड़ि गेलै सबके बेटी पुतोह एहने सास ससुरके करी तू तऽ एहने तकै छी तऽ अलग भऽ जाओ घरवलाके बोला लऽ जो तऽ बाप मायके बोला कही हमर दुनू प्राणी ससुरामे जाके रहिहा हम नहि रह देबौ आ नहि कुछो देबौ बजा केकरा बजबै छी हम दू काटि के तोरा ला रखने गे छलियै गे बोलते थी तू गे हाँ तऽ बोलबै नहि रे ले बोलैत रहे हमरा भूख लागल ए, गेलै खाय ले तोरा लड़का घरवाली से ले, देतो बोलते रहे, रे देख। घरवाली के हे, सुते देख, नहि छी देख, देख। हैं घरवाली सुतल हमरा गर्मी नहि देखबै ला गर्मी देखबै छी भागै छी जो ने तऽ चलि जेबी तऽ एहिमे नीक छै तोरा रहने किया गेने की